ई भगवान, एकटा बेटा, बेटो जे विदेश गेलै से 10 बरस भऽ गेलै, एखन तक कोनो बात विचार नहि, नहि एकटा पैसा दैए, नहि ढौआ पैसा, कोनो बात। बाबूजी। हाँ। हम जाइ छियै घर माय कते, घर में कुछो नहीं। नैहर जाइ छह? हाँ, घर में कुछो नहीं छै खाइ ले, सब खर्चा और सठि गेल छै। ओ कनिक रात अथी चाउर छलै, वएह खाना बनायल छलियै राति। ओहि खातिर तऽ हम ई धानके काटि कऽ लाबलियै, अचे कते धान छ, की कयल जाय? आ एहन हालमे तू नैहर जाइ छह, सब ना नैहर छै, कोनो एहन छै दुए चारिए दिन पर जबहक, माय बाप कहतऽ की कहतऽ हमरो? कथी कहतै? ओकरो तऽ हम बेटिए छियै ने। घरमे कुछो नहि छै, भूख से बगहा लागै छै, बच्चो आरके बहुते भूख छै, बड कानै छलै, ताहिसँ जाइ छियै। हे बेटा, ले जा, की करबह? हमर तऽ तोरा हम बुझै छियै हमर घरके लक्ष्मी छ, तोही एहन पुतोहु छ। देख, बेटा वीरान भए गेलै। 2 बरस तक तऽ छोड़ा पैसा पठबै छलै हँ, आ तकर बादमे की भेलै नहि भेलै, ने हमरे नामसँ पठबै छै ने तोरे नामसँ। आइ 8 घर बरस हो फुकन के आ ए छबे खेल छ, केना की भेलै ले कह तऽ? एना करबह तऽ केना संस्था चलतै? हमरा सबके केना जीव? गोर लगै छियै मालिक। आब नहि रहलै ओ गोर लगे वाला भाँज। मानि ले क्या चांस देबै? एक चांस, दुई चांस, तीन चांस। हमरो ने घरमे गार्जियन छै, हमरो परिवार छै, हमरो माय बाप छै, हमरो जवाब दिअ पड़ै छै ने। हे, आब परसुके टाइम रहै तऽ आइ तक हम पेड़ा ताकऽ लए गेलियै, आब एतै तब एतै, बेबसमे आबऽ पड़लै हमरा। की भेलै? हमर पैसा लऽ। मालिक, हे देखियौ ने, खाइयो पियो पर आफत छै एखन। मालिक, घर में कुछो नहि छै, सब सठि गेल छै। ओ जिम्मेवारी हमरा नहि ने छै, कुछो छै कि नहि छै। फेर घोड़ा या घास से दोस्ती राखतै तऽ घोड़ा जीतै केना? बुझि गेली मालिक, लेकिन हे और कुछ न 10 न टाइम दिअ, जोगाड़ करबै। हम धान नहि तान। टाइम दिअ सकबै काका। अपनेके हम गोड़ लगै छियै, हमर घर खाली कए देतै। ई सब अपन जितना मन हेतै तितना रहतै। जब हमे बुझै छियै घरे दुआरे अपन भाड़ामे लगा कऽ गुजर बसर करै छियै हमहूँ, हमरो कतऽसँ आमदनी यऽ? हमरो घरमे तऽ स्टैंडी जानिते छियै, सुबहमे आबै छै झाड़ू मारैवला, तकर बाद आबै छै पोछा मारैवला, तकर बाद आबै छै खाना बनबैवला। बड़े लोकके बड़े बात होइ छै। मालिक, हमरो के कते जेबै घर से निकालि देबै तऽ बौआ अपने के बुच्ची बात केना के बहुत बात रहतै? छै मालिक। ओ नहि ने हम जानब काका, हम तऽ एक बेर, दुइ बेर, तीन बेर चांस देखलू। परसुके टाइम रहे, आइ एलियै। लास्ट चांस। आइ दए दियौ लास्ट आइ चांस। पैसा दए दिअ अथवा हमर घर खाली कए दिअ, ए, दुईटा में एकटा मात्र। आ मालिक, दोसर हम ए, अपने प्रणाम करै छी, पैर हमर पकड़ै छी पैसे अपने के के। खातिर, यही सब के लेल हमर पुतोहु नैहर जा रहल छलै, हम रोकि देलियै, कहलियै जे नहि जा बेटा। नहि, खूब बहुत बढ़िया हेतै। अपने सब सब गोटा चलि जाउ, घर खाली भए जेतै तऽ कम दिन हमरो घर परिवारमे तऽ कहै लए भए जेतै ने। घरमे छेबे नहि गेल छै भाड़ेदार तऽ कतऽसँ मालिक, पैसा दुइये देबै? दिन के टाइम दए दियौ, दए देबै पैसा। नहि हेतै, नहि हेतै। बात जे कहलियौ ने काका, बात अपने बुझि जाइयौ। हम ओहिसँ ऊपर कुछ नहि, हमरा पैसा चाहे घर खाली करू। निकलू, निकलू। धिया पुता कुछो नहि खेलै छै। दोसर कोनो बात नहि बुझबै, हम निकलू। धान काटि के लाबलियै जन मे तऽ एकरे जे धान के अथी करबै, एकरे खेबै पीबै मालिक? से खाओ नहि खाओ, भूखल रहू दुखल रहू, हमर खाली करू ने, खाली करू ने। ए, निर्दय नहि बनू मालिक, हे पत्थर। कते दया रखबै? कते आस ताकै छियै? आइ काल्हि परसू एहिना करैत करैत केना करबै हम? यहाँके बेटो यऽ, जे लोक बेटा जनमाबै छै तऽ बेटा अपना बापके मानै छै, घरवालीके मानै छै। यहाँके बेटाके कुपातर भए गेल। देखियौ ने। 10 बरस भए गेल, 3 सालसँ जो फोन करै छल ओहो नहि फोन करैया हमरा लग। आब केना के हम धैरज करब? ए मालिक, देखो, आब सबटा दुख हमरे दऽ देलकै भगवान। सबटा पैसा ये, पैसा ये देने छियै, उड़ैयो टाइम में सबटा कर्जा कपार पर बकल ये। हम की करबै? हमहूँ बिलेट जाइए, बाटी लए कऽ भीख मांगे जाइए? मालिक, देखियौ, हमर देखलियै पुतोह, पुतोह के पुतोह देह जवानी गारल। धन्यवाद दै छी यहाँ पुतोह के, नीक खानदान के, नीक घर के छी। जब 10-10 बरस बेटा बियाह कए के चलि गेल विदेश, लेकिन अखनी तक पुतोह यहाँ के घर में यऽ, एकर कम खा के, एकटा नुआ बस्तर पुरान पीन के, लेकिन घर में यऽ। एगो लेकिन यहाँ लक्ष्मी के हमर बेटा गाँव, जन्मेलियै, हमर लक्ष्मी। कापूत जन्मेलियै। निकलू, हम नहि दा ओते दया नहि करब, नहि करब। मालिक, मालिक, 2 दिन बात बुझू ने। मालिक। हमरा जतऽ तक क्षमता रहे, क्षमता तक हम केलहुँ। हम प्रणाम करै छी काका, अपने सहजे घर द्वार छोड़ मालिक, दियौ। हम जान बन में के जेबै, अहाँके कर्जा फरिया जाब। सुनू ने, यहाँ के घर वाला विदेश गेल, 5 लाख रुपया कर्जा, ओकर ब्याज जोड़ियो, सूद ब्याज मिला के 10 बरस में कते भऽ गेलै? बूढ़ आदमी कमबै के क्षमता नहि छै ओकरा। यहाँ जवान आदमी कतऽ से कमेबै? लोक घर में अंगना में कतऽ से कमाबै? जरबै। झाड़ू पोछा करबै तऽ अहाँके पैसा सब हम सब नहि हाथ, नहि हाथ, जिद नहि करू। मरद पुरुष के काम मरद पुरुष करते, औरत के काम औरत करते। यहाँ बस के बात नहीं छै। ओते रुपया सधा देबै काका, घर खाली। हमर बाबू कहे छै तऽ चल। बोल। चल चल, घर खाली। चल, अपन कोठी सोठी ले लिअ, जाओ ना। आब नहि रहले रहे आब जाओ, जा। बाबू। प्रणाम करै छी, हमर बात बुझू। हम बौआ बुच्ची के लए बौआ बुच्ची के लए के जाओ, जाओ, घर खाली करू। मालिक। एहन एहन घर ये भाड़ा पर लगेबै, एहन दया दृष्टि ये राखबै ने। हम नहि छियै सोम माँ कस, हम बड़ी दिल के सीधा आदमी छियै। हम लेकिन मालिक करबै की? 10 बरस भऽ गेलै, अहाँ बहुत बर्दाश्त केलियै। कते सहबै? चल चल चलू, अपन रास्ता मालिक। ना ना, रास्ता राखू, निकलू। चलू बाबू। निकलू। झाड़ू पोछा करबै आ खटबै। जाओ, जे मन होइए से कए कऽ अपन खायब रह। मालिक। चल, मालिक आ मालिक नहि ने कर, दिमाग नहि ने खराब कर। ए, हजूर ए। हजूर आ पजूर करै छी, ताला मारा दे। मालिक, ये छोटका छोटका बच्चा लए के कते जे चल, ओना बोलो साथी नहि ने कर, बोलो सा मालिक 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 करैत रहै छी। आय आय, काल्हि काल्हि, परसू परसू करैत करैत जो अपन अपन सिटी लेंदर। ए, चल, घर छै तऽ भाड़ेदार कोनो कमी नहि छै। बुझलियै रोड सब मालिक, एहन लेकिन कलर मच्छर के राखि देबै आ एते एते दिन तक कतौ कहै छै कि लेनी ने देनी आ दंड कऽ के ढेरी। हमरा तऽ लड़ैत लड़ैत टांग दुखा गेलै, डारो दुखा गेलै। की करिय बेटा, ई सब भाग के लिखला, कतऽ देबह ई दूटा भगवान धिया साहेब पुता। दुख ओतै दए देलकै हमरे कपार में, ई छोट छोट बच्चा सब। चल बाबू, चल धिया पुता। बाबा। हाँ। तोरो के लगै छै जेना घर से भागल छ कि कोई घर से निकालि देने छ? बौआ। की हम बात छौ, कहते हमरा। घर से भागल नहि छै, घर से निकालि देने छै धनिक के? आदमी। अहाँके बेटा निकालि देने? नहि गो। तऽ? बेटा तऽ विदेश में जाके बाबू 2 बरस 3 बरस तक फोन करै छलहुँ। आइ 10 बरस होइ छै, फोन तोन ने घर वाली के देखै छै ने हमरा देखै छै। कनिया छी अहाँके? पुतहु हमर छियै बाबू। बौआ, कोइ ने हमरा जकर हम ऋण कर्जा ला के बेटाके विदेश पठेलियै, ओकरो ऋण कर्जा नहि फरिएलियै, बुझल ने। कर्जा वाला निकालि देलक? हँ। आब ओकरे आब कतऽ जेबै तोरो के? आब कतऽ जेबह? जाइ की छियै करियै कतौ बाबू, काम के हमर तऽ तलाश में। भगवान के कृपा छै, आब जतऽ भेटै जतऽ। के तलाश में? हँ, कोनो काम से तऽ कतौ हेतै तऽ लगा दियौ ने। काम तऽ एकटा हमरो लग रहे, हमहूँ जाइ छी नौकरे के तलाश में अब। अने सुन ने बाबा। हँ हँ। तोरो के आब कतऽ जेबह? हम की कहै छियौ? की? चलो ने, हमरे घर में रहि जइह। आब ई धिया पुता लए कतऽ जेबह? हमरो काम करे वाला के जरूरी छै। बौआ हे, अब की करबै, भगवान दुख सुख लिख देने छै। हे, हर कथी फार कथी सब काम जोतै करे छै पड़तै बौआ। बौआ? बेसी कुट्टी नहि। उट्टी गाय सब माल काम। छै, कहूँ कुट्टी सानी लगायल पड़त। दू चारिटा भैंस तैंस छै, भए गेलै। ओहिसँ अंगना घर अहाँ बहारि देबै और कामे काम ओरा हँ, छै तब। ई भगवान धिया के पुता रूप लग में अहाँ चलि एलियै बौआ, कते नीक छियै। चल। चलो ने। चलू, चलू। हमरो के हम मम्मी कहबै है, छै काम करे वाला सब। अहाँके तऽ घरो से निकाल, घरो नहि हेतै और छै रहे वाला घर हमरो लग। रहते तऽ की हँ। छलै? घर ओकरे नाम पर लिख देने रहियै, चारिटा जमीन जायदाद धनिके के नाम पर। और छै रहे वाला हमरो। चलो चलो, हम चलो ले चलो, आब हमर पास में आब। निकाल देलको बाबू। बाबू। आब नहि कानऽ देखै छ बाबूजी, जकरा कोइ नहि रहै छै तकरा भगवान रहै छै। भगवान के रूप में साक्षात चलि गेलै। देखा, यहाँ छै हमर घर, देख छै, ईटा और छै, मतलब यथावधि काम करे वाला। हमर दादी बड़ी नीक छै की। हाँ। कहू तो दुख तकलीफ नहि तऽ खाय पिए से तो बढ़िया से तऽ खूब नीक छै। लक्ष्मीया तऽ हमर बहुत बुढ़िया नीक जे छै। छलै ने। चलो, आब हम हमर मिलै छी बुढ़िया ओकरा से, आब। छलै। चलो। सब आठ का पार रहे बाबू, सबटा खा पी के ओकरे दवाइ दवाइ, केहन कैंसर बीमारी धरलकै, सब चीज ओकरे में घर कनी गृह खाय सब लए नहि बिलटा हेतै? देलियै। कनी खाय लए नहीं मिलता है? भूख लग गेल छै बड़ी जोर से। चलो ने, दादी करे राखने छै की, कहने रहियै भनसा करके राखले आबै छै, लए के आबै छलै। हम चलि काम लग गेलै आ भनसा करके राखने हेतै। चलो देते खाय ले, चलो चलो। चल। चलो, देते खाय ले, छाहरे में रौदो लागै छै। मुँह सुखा गेल हमर बौआ के। जाजू दुआर पर कहै पहिले ओकरो कने खाय ले देही ने। उ सब के सब छियौ? कहै छी खाय ले दही, भनसा करके कोनो रखने छियै से? नहि, अगर ओ भुखायल रहै ने तब कहै छियौ काम करे वाला छथिन ताकल जाइ ले। हाँ। वएह काम करे वाला सबके आनने छियै। काम करे वाला सब काम न था? हाँ। अरे बाप बौआ, हमे काम करे वाला सबके पहिले खिया दै छियै तऽ काम करे बदे हेतै ने। हाँ, चल ने, वएह तऽ कहै छियौ काम। तब तोरो काम नहि करे पड़तौ। बुढ़ारी में तू कते काम करबिही? हम तऽ या बूढ़ भेलियौ, सकबे ने करै छौ तब काम हम करे ले, डाँर पीठी दुखाइत रहै छौ मूल कऽ। वही ले तऽ हम भोरे भोर निकललियै सब काम छोड़ि के। देखी कते काम रहे हमरा। अने जाइ छलै स्कूल जाइ लए हम छोड़ि देली तब गेली ककरो ताकै लए जे दादी के हमर भीड़ नहि पड़े माँ जब पहिले तनी कनी खाइ ले दे खाइ लए देली सबके हाँ हाँ दादा भात बनल छै देबऽ खाइ ले गौ बच्चा सबके गौ मुँह कान सुखा गेल छ कए दिन से नहि खेने छ दुई दिन भए गेलै नहि खेले छियै तोरो घर कते छल से लक्षण पट्टी छोड़ि दादी हाँ। पहिले खिया पिया देन तब काम करे ले चल काम के नाम चल से बाद पहिने में खिया देबऽ ले चल हाँ चल। चल चल ईटा ढोबैत ढोबैत हमरा कोर टूटि गेल। कते जिंदगीमे काम करै लए पड़तै। एगो टुनकी वाला जे गेल छै विदेश, फोनो टा नहि करै छै, पैसो नहि पठा दै छै। सब हमरे कपारमे दुख दए देले छै। कोन सौतिनियाके चक्करमे पड़ि गेल छै या नहि पड़ि गेल छै। बियाह करके इएह दुख दै खातिर हमरा बियाह करलक। हमरा कते नीक कुमारमे सुख करै छलियै, खाइ छलियै, सुतै छलियै, बैठै छलियै, कोनो यौ। चीजके कमी नहि छलै घरमे। कहै छी ओ धिया पुता तो अहीँके छियै? हँ, तऽ हमर नहि छियै तऽ ककर रहतै? लगे नहि छलै जे अहीँके छियै। हँ, तऽ कथी कथी उठा कऽ आनने छै? अनाथ आश्रम छै? हमरे छियै। अहीँके छियै तऽ कथी कहै छै कथी? नहि, देख के लगे नहि छै जे अहाँके छै धिया पुता। अहाँके पति कए साल से नहि गेल छियौ? 10 वर्ष भए गेलै। ओने मौज मस्ती करै छै बदर खसुआ, फोनो टा नहि करै छै, आबैयो नहि मन करै छै। ओते दुख दए देने छै, कर्जा ऋण कर्जा दए के तब विदेश पठेलकै आ तैयो नहि निर्दयके कोनो दया माया नहि छै। दूटा बच्चा बाल बच्चा छै, फोनो टा नहि करै छै। कते दुख देले छै, हे भगवान। आने सुनू ने, कथी कर्जाके चक्करमे रहबै? कहै छै अहाँ हमर से विवाह करबै? ई की कहै छियै एते? नहि, अहाँ कहै छै अहाँके पतियो नहि छै, ओने ओ अपन अहाँके पति मौज मस्ती करू तऽ अहाँ ओतऽ करि सकै छियै ने यौ मौज मस्ती? से तऽ सहिए कहै छै। ओ मौज मस्ती करै छै तऽ हम किया नहि करू? हँ, तऽ हमहूँ छोड़ि देबै बाल बच्चाके ओतै। हँ, अहाँ अपनो विवाह करि कऽ चलू। अरे बाप रे बाप, ई तऽ जुलुम कऽ रहल छै दूटा। हे भगवान, जे आदमी हमरा घरमे रहैके लेल शरण देलकै, सर छुपाबैके लेल जगह देलकै, आ तकरे घरमे ई जकरे पतामे खाइ तही पतामे छेद करी, ई बात केना कऽ देलकै ई? नहि नहि, राम राम राम, एहन बात नहि होबाक चाही। अहाँके हम बहुते पसन्द छियै। बहुते। अहाँ से हम कते दिन से ई बात पूछै लए चाहै छलियै जिया साल तहिया, लेकिन डर है पूछै ले कि अहाँ कुछ कहबै शायद कुछ या तऽ पहिले कहना चाहिए ना, तऽ पहिले ये हमरो अहाँ बहुते पसन्द छलियै। हँ, तऽ चलू तऽ अहाँ अपनो विवाह करके चलू। हँ। चलि चलू। जेबै। ई कथी काम ताम के चक्कर में रहबै? बुढ़वा बुढ़िया कहबै कि नहि कहबै? कहबै ना। हँ, कहबै अपनो विवाह करके चलू, ओनिये चलि जायब। कथी अहाँके कामो करने पड़त कोनो, अहाँके हम रानी अहाँ बना अपन के दादी के कहतियै हमरा पसन्द पड़ि गेलै, हम ओकरा से बियाह करबै कहि के। चलू, हम कहबै, जाइ छी। हे भगवान। दादी। अरे अरे बौआ, गोर लगै छियौ बाबू। एक तरह से ई जे दू आदमी तू कह रहल छी, ई हमरा नजर में उचित नहीं बुझा रहल प्रेम छै। करै छी मरि हमरो हमरा के की कुछो कहतै नहि बौआ? करने छियै, प्रेम करै छी हमरो के। नहि रे बौआ, प्रेम के बात नहीं, हमर कनिया छियै। तू देखक, ई प्रेम करना कोनो पाप नहीं छै, लेकिन तोरा ई ठीक नहीं भऽ रहल छौ। केना? दुनिया बहुत बड़ी छै। बाबू, अहाँके बेटा के हम कतेक प्रतीक्षा करैत रहबै, कतेक दिन वेट करैत रहबै? आँय, 10 वर्ष भए गेलै विदेश गेला, अखन तक नहि एलै। हम ओहिना अपन जवानी अथी कर दियौ? हमरो के आइ नहि हेतै विवाह हमर करि सब। आइए हम विवाह प्रेम करब कर लिअ हमरो के। ओकरा से, आब हम ओकरे से विवाह करबै। नहीं, एना नहीं कर बाबू। अहाँके बेटा ओने बियाह कर लेले हैत। ओने नहि रहै तोर बेटा, आब हमर से प्रेम कर, हम ओकर से प्रेम कर छी, आब हमरो के दू आइ विवाह करबै। हँ। ए बाबू, हे, इज्जत बचा दे बाबू। ओकरा हाथ कथी लए पकड़ने छी बौआ? हमरो के प्रेम करै छी, विवाह करबै हमरो के। अरे मरके बड़ समझेलियै तखनी से ई बात नहीं बुझि रहल छै। आ बातो ने बुझबो। काकी गे, गे काकी। आ। कुड़हरि लान कनि, जान लाबना छै जरना फाड़े लए। मगर तू तू कतऽ से एलियै ने गो? मालिक, अहाँ भगिया देलियै ने ओहिठाम तऽ घरमे से, तऽ हम आबैत आबैत ए, तऽ ओहिठिना से छोड़ली तऽ एहि डेरा मे धए लेली तू? हँ, एहिठाम रहे लगलियै महीना केना दू छौ महीना से। समाचार? आँय? केना छौ समाचार? बुआ तोरो के और तू कथी ले नहीं चिप छी तू ओकरा ग खूब बढ़िया जगह तू कथी ले चिपकल छी बुआ रे हमरो के प्रेम करै छियै विवाह करबो कर बारे बारे प्रेम रे प्रेम तब तऽ लैला मजलू आ ही रंजा के प्रेम छी तोरो घर रे ओ औजका छियै रे तू औजका धिया पुता रा दूगो धिया पिता भेल तब तू कोन प्रेम करै विवाह छी करबो हम ओकर से अहाँके देखल नहीं जाइए आइ होते से घर से तऽ निकालि देलिए आब अतो नहीं देखल जाए आइ के गढ़ले रहै छै आँय? वारे जमाना बुढ़वा के नौटंकी आ चाल देखी ए, ए जे रहे ला घर दलको खाए ला आम दलको ए छुपे ला तोरा छत दलको भरि राति सुत आराम कर रेस्ट कर आ तकरा घर में तकरा धिया पुता बाल बोध के तोर के मन मोहि बुआ के है हम बड़ हम तऽ बुआ है हम मेलकै रे बड़ा बढ़िया साँचे के प्रेम करै छी रे हाँ, आइए विवाह की करबै। देखली ये तू प्रेम करै छी रे तोर उमर तऽ नहि भेल छौ एहन ना विवाह करबै कुछो नहीं देखली हम एकरा ये प्रेम कर छी हम आइए विवाह करबै कर छै चल के दादी जाइ छी तैयार कर विवाह करबाइए जुलूम भए गेलै की गे करबै काकी हम गे रहलो दुख जमाना एहि लए आइ के चली छोड़ा के पढ़बै लिखबै छियै आँय, गै। ओ छै 25 बरस के ई छै 18 बरस के गाम समाज में लोग नहीं निक कहतो एहि सबके निकालि दही अपन जते लव करैत रहते पुरान करैत रहते जाओ जो जो हम तुरंत नहीं रहऽ देबै, हम नहीं रहऽ देबै, हम नहीं रहऽ देबै, हमर घर से निकलि जा। आग लगा ली तू हमर घर में तोरा घर में? कुड़हर लगा जो ना हम लोग विवाह एकटा करबै निवेदन नहीं लिखबै दिअ कोहर, जाओ निकलो एकटा निवेदन दए देबो ने तऽ जेल में चक्की बाल विवाह के बुझै छी मतलब देखै के छौ फोन कए दियौ फोन कर हमरा से नहि लऽ। जाओ ना अपन घर। गेला कुड़ेर लगा के हम जाइ छियौ जकर कहै छी जकरा मन से नचाबे जकरा करते में ढोल रहते से अपन बजेते नहीं जो नहीं तो कुड़हर हम लोग विवाह करे चल दादी तैयारी करके क्या दे धूमधाम अंग्रेजी बजा क्या दे अंग्रेजी बजा हमर बुद्धि कुछो नहि देखल। सौंसे जिला जवार पर ढोला दे दे नौत हकार दे दे हमर पता लव मैरिज कए कऽ दूटा धिया पुता बालिक सब बियाह करै छै तऽ ओ दूटा धिया पुता जे तू ओ दूटा बाल बच्चा वाला जे केली सौंसे जाति बरादर में कोई न धिया पुता के देतो भोज भात खाय ल ठेका बना आब हम की करबै ग हमरा तऽ कुछो नहि फुरै छै हां नहीं कुछ तो हमरो के निकल जेबो घर से हमरो से बियाह के निकले छी हमरो आ के ओ दूटा धिया पुता ई चीज के जंजाल एकरा भए जेतै कतौ बियाह शादी करै ले एकरा सब किछु करै ले जाइ छी चल अपनो चलो अपनो के घरे से निकल के बाहर हम रहबै नहीं रहबै घर में बियाह रहिए तू नहि घर करब में घरो से निकलि जेबै हां आ की हेतै बियाह करा देबै तऽ सब काम काज हमही करै छियै ने के दोसर हमरा तऽ सब चीज था छै घर ले से लए के खेत से खरियार तक हमरा था छै दोसर आनतै तऽ ओते लोग की सम्हारियो नहि कहता सकतै, हम सब लोग सम्हारि की लेबै। कहता कुछो घर नहि वाला कहतै विदेश कुछो नहि में कहतै कुछो नहि घर वाला विदेश में छ तू इतना आबि के तू बकरा से ई हमरो के लेल धिया पुता के हॉस्टल पठा देबै कोइ ने कुछो नहि जानतै के जानै छै ककरा बारे मे ओतै रहबै बियाह करके ओतै रहबै ई काज तोरा के तू ओते दिना से तोरा घर में राख लिया वएह हमर पोता के फुसियाबै ले ई काज नहि रहबै, हमरो नहि राखबौ जो भाग नगर समाज के घृणा के राखि देलक हमर कोनो गलती नहि केना ने गलती भेल उनटल राख लिअ ओहिठिना खियलिअ पियलिअ आब तोरो पर छै हमरा विश्वास आँय हमर पोताके तोहर पुतोह फुसिया लेलक लए कऽ चलि गेल एहिठिना नहि रहऽ देबऽ भाग भाग जल्दी से चल जाओ ओने भाग मलकान हमर कोनो गलती नहि छै नहि हम नहि रहऽ देबऽ जा नहि नहि राखबऽ हम हे भगवान की करैत की भए जाइ छै की कहियै आब हमहूँ ककरा मुँह देखेबै संसारमे ई कपारमे की लिख देने छै भगवान हमरा हे भगवान हम तऽ किछु नहि पुरैए हमरा आब भगवान एहन बेटा ककरो नहि दिहक पुतोहु धऽ कऽ छलहुँ हँ पुतोहु लक्ष्मी पुतोहुके लक्ष्मी मानै छलहुँ ओहो एहिठिना आबिके ओहो की करतै ओहो बेचारी अपन बेसके कतेक जवानी बेस बयसके गारिके राखतै गारत करै छलै ओहो अपन जवानीके कऽ लेलकै लेकिन केलकै दोसर ठाम कऽ लेतियै हमरा एतेक हानि हानि नहि हेतै लेकिन इतना जकरा जे आदमी हमरा घर देलकै रहैके लेल खाय पियैके लेल हर भी चीज एतेक दिनसँ एहिठिना रहलियै ऐश मौज केलियै तकरा हमर पुतहु ओहि ओकरे पोतासँ फँसि गेलै आब बड़ा जुलुम बला बात भए गेलै हम ककरा लगमे जेबै भगवान आब ई कहै छै तोरो पर ने बीस बात हमरो पर से बीस बात उठि गेलै आब बुढ़ारी बेचू हम कतऽ जेबै ककरा ई बात कहबै कोनो सहारा बुढ़ारीमे नहि छै भगवान हमरा